जयनगर से जनकपुर ट्रेन से केना पहुंची, ई हमरा ले क्यूरियोसिटी रहे। मतलब हमरा जहन नहीं पता रहे तो हम बहुत खंघाललहुँ जे भाई केना की, नेटो पर में बहुत नीक से स्पष्ट जानकारी ओतेक डिटेल में नहीं छै, तो जाबे जाके नहीं देखबै ताबे बुझबे केना। तो चलू आगा की यात्रा हम सब करी जयनगर से जनकपुर तक। नमस्कार, और आइ अहाँ सबके वीडियो ब्लॉग में हम देखा रहल छी जे दरभंगा से जनकपुर के ट्रेन यात्रा अहाँ केना करब। फिलहाल हम अखन हम लहेरियासराय स्टेशन पर छी, तऽ लहेरियासराय स्टेशन पर से हम ट्रेन लेब। अयो, लहेरियासराय स्टेशन से अहाँ ट्रेने ना पकड़बै कि बस पकड़बै? ओतऽ से अहाँ स्टेशन से लोग ट्रेने ना पकड़ै छै। एहिमे कहऽ कि कोन बात भेलै जे हम लहेरियासराय स्टेशन पर छी आ एतऽ से आब हम ट्रेन पकड़ब? कि ओतऽ से अहाँ हवाई जहाज पकड़ऽ वाला रहियै? ओना अहाँके कोनो ठीक नहि, अहाँ जे छै से स्टेशन से हवाई जहाज पकड़िओ सकै छी। आश्चर्य अछि, मने और अहाँके कोनो काज धंधा नहि रहि गेलै जे झूठे के धिया पुता के देखाउंस पर जे छै से ब्लॉग बनेनाइ शुरू केलहुँ हेँ? अरे तैमे अहाँके की जा रहल है? अबे तऽ ब्लॉग एडिट कऽ रहल छी, अहाँ हमरा चेन्नई से डिस्टर्ब कराबि गेलहुँ हन। ई कोन अहाँके बात भेल? अहाँ जे काज करऽ लगेलहुँ से अपन करू। बुझि रहल छियै चैनल पर अखन कोनो कंटेंट नहीं जा रहल छै, किछु बनि नहीं रहल छै, चैनल एकदम डाउन भऽ गेलै, बुझलियै? किछु तऽ करऽ पड़तै। हे, एडिट करू, देखै छी केहन ब्लॉग बनबै छी से। बड़का अहाँ बनलहुँ हेँ ब्लॉग बनबऽ वाला, पहिने एडिट करू। आ हे, हम बीच बीचमे आबि कऽ चेक करैत रहब, से देख लेबै। ठीक छै, हमरा एडिट करऽ दिअ तहन अहाँ देखबै केहन ब्लॉग बनै छै। ठीक छै, जाउ। पटना जयनगर के, और जयनगर से अहाँ सबके देखायब केना अपना सब जनकपुर के ट्रेन लेल हमसब की प्रोसेस छै और केना हमसब ट्रेन पकड़ि सकै छी और की केना कते समय लागै छै। पूरा यात्रा में बनल रहू ई ब्लॉग में अहाँ सब। नमस्कार, और आइ के ई ब्लॉग में एक बेर हम होस्ट के रूप में सेहो आबि गेलहुँ। ओना लाइव कमेंट्री तऽ चलि रहल छै, स्थान विशेष पर से अहाँ सबके साथ हम बात कइए रहल छी, लेकिन एगो होस्ट के रूप में जे चीज जतऽ जतऽ छूटल छै तऽ जानकारी दैत अहाँ सबके हम सेहो बैसल छी। ई पूरा ब्लॉग में अहाँ सबके जे छै से मुख्य रूप से 3 गो 4 गो बात पर में हम सब करब। एक तऽ पहिले केना पहुंची जयनगर से जनकपुर ट्रेन से, ते बहुत मुख्य विषय छै, मुख्य विषय इएह छै। एकर बाद ट्रेन भारत और नेपाल के बीच ट्रेन के संबंध छै, ट्रेन कम्युनिकेशन टेक्निकल या रेलवे मैत्रीपूर्ण संबंध छै, एकर की विशेषता छै, की महत्व छै और किया जरूरी छै दुनू राष्ट्र लए, दुनू देश लए, ताहि पर कनि विमर्श करब। और ओहिके बाद ई ब्लॉग के लास्ट में हम किछु प्रो टिप्स अपन शेयर करब अहाँ सबसँ जे एकटा नीक ब्लॉग केना बनाबी, ओहिमे की की बात के ध्यान राखी और की बात पर में अहाँ गौर करबै तऽ अहाँ अहूँ एगो नीक ब्लॉग बना सकै छी। तऽ चलू शुरू तऽ भइए गेल छै वीडियो, आब हमसब एकरा और कंटिन्यू राखै छी। लाइव कमेंट्री हमर चलते रहत, बाकी खिड़कीसँ, ट्रेन के खिड़कीसँ पूरा यात्रा के आनंद लियौ। नीक तऽ बहुत चीज बनि सकैए और नीक होइके अंत नहि छै, लेकिन जे जहिना जतबे बनल छै तकर अहाँ सब आनंद लियौ। तऽ जेनाकि कहलहुँ जे लहेरियासरायसँ हमसब जयनगर के ट्रेन में बैस गेलियै तऽ जयनगर पहुँचबै। एक बात अहाँ बुझि लियौ जे अहाँके जनकपुर अगर ट्रेन से जाइके है तऽ जयनगर पहुँचऽ पड़त और जयनगर से नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड के जे ट्रेन चलै छै ओ पकड़ि कऽ अहाँके जनकपुर जेबाक अछि। तऽ लहेरियासराय से हम पकड़लियै दानापुर इंटरसिटी एक्सप्रेस, जेकि हमरा 3 बजे के आसपास में जयनगर उतारि देलकै। तऽ लहेरियासराय से जयनगर तक के बीच में जे प्रमुख स्टेशन रहै छै ओ दरभंगा, सकरी, फेर पंडौल, पंडौल में स्टॉपेज नहि छै, फेर मधुबनी में स्टॉपेज छै, फेर राजनगर, फेर खजौली और फेर जयनगर। एते स्टेशन क्रॉस करैत अहाँ जयनगर पहुँचबै और जयनगर पहुँचला के बाद अहाँके ओतऽसँ प्लेटफॉर्म चेंज कऽ कऽ फुट ओवर ब्रिज पर में अहाँ जेबै और नेपाल साइड वाला जे ट्रेन के प्लेटफॉर्म बनल छै ओतऽ अहाँ जेबै और ओतऽसँ अहाँके 4:15 पर ट्रेन भेट जायत। तऽ पहिले अहाँ टिकट लऽ लेबै, 4:15 पर ट्रेन एतै और ओतऽसँ अहाँके जयनगरसँ फेर जनकपुर तक के जे जाइ लए अहाँके करीब 1.5 घंटा के यात्रा करऽ पड़त और 1.5 घंटा के बाद अहाँ जनकपुर पहुँच जेबै। तऽ एतऽसँ ट्रेन खुललै आओर एतऽसँ हमसब पहुँच गेलियै अहाँके, जेना बीचमे दरभंगा आओर मधुबनी स्टेशन स्किप भऽ गेलै। सकरी स्टेशन लग कनि हम फुटेज रिकॉर्ड केलियै, तऽ सकरी स्टेशनके अहाँ बुझि लियौ जे एगो बहुत इम्पोर्टेंट जंक्शन छै। एतऽसँ दूटा लाइन आओर फेर खुलै छै अलगसँ, झंझारपुरके तरफ जाय लए, लोखा लोखी बॉर्डरके तरफ जाय लए, आओर फेर दोसर ट्रैक सेहो छै। आओर ओ अखन एक्जैक्टली केम्हर छै से डिटेल जानकारी अहाँ सब अपन रिसर्च आर R&D सँ पता कऽ सकै छी। अखन हम पहुँच गेलहुँ हन सकरी, और सकरीसँ मधुबनी, मधुबनीसँ राजनगर, राजनगरसँ खजौली, और खजौलीसँ फेर जयनगर। I think इएह 4टा स्टॉपेज छै आब एतऽसँ। ट्रेन यात्रा हम अपन एकटा पिछला ब्लॉगमे सेहो कहने रहौँ जे अगर सम्भव हुए और अहाँके पास समय अछि, समय अफोर्ड कऽ सकै छी, तऽ अहाँ ट्रेन यात्राके प्रेफर करू। और ट्रेनके विंडोसँ अहाँ बहुत चीज जनजीवनके बहुत अलग स्तर पर अलग अलग लेयर्स देखै छियै, जतऽ मात्र अहाँ ऑब्जर्व करै छियै अहाँके रास्ता परमे जनजीवन केना चलि रहल छै। जरूरी नहि छै जे हरदम हमसब प्रकृतिके आनंद लै लए पहाड़ पर चलि जाउ या माउंटेन्स या हिल्स या स्नोफॉल देखै लए। कखनो जमीनो पर रहिकऽ बस चलैत रहियौ, अहाँ देखैत रहियौ पटरी पर ट्रेन दौड़ रहल छै, ओकरा अहाँ ऑब्जर्व करैत रहियौ। साइडसँ जे छै से लोकसब जा रहल छै, खेत खलिहान देखा रहल अछि अहाँके, बच्चा सब खेलैत या स्त्री सब खेतमे बैसल या कोनो, तऽ मतलब एहन अद्भुत दृश्य अहाँके देखा जायत जे अहाँके कल्पनासँ बाहर अछि या जे अहाँ नहि एक्सपेक्ट कऽ रहल छियै, आओर अहाँके कोनो प्लान ऑफ पार्ट नहि अछि, पार्ट ऑफ the plan नहि जे हमरा ई विजुअल्स देखैके, किछु भी देख सकै छियै अहाँ। तैँ हम हमेशा कहै छियै जे ट्रेन जर्नी एकटा रेडियो संगीत मालाके तरहसँ छै जे अहाँके कोनो भी गीत सुनै लए कखनो भेट सकैए। तऽ एहि तरहसँ ई जर्नीके हमसब आनन्द लैत हमसब आब जयनगर पहुँच गेलहुँ हन। बीचमे जे स्टेशन सब एलै ओहिमे अहाँके राजनगर, पंडौल देखलियै अपना सब। पंडौल एकटा बहुत नीक इंडस्ट्रियल हबके रूपमे जे छै से उत्तर बिहारके मिथिलाके क्षेत्र छै। हालाँकि बहुत नीक स्थितिमे अखन नहि छै, लेकिन ओतऽ बहुत पोटेंशियल छै और अखनो किछु किछु लोअर स्केल इंडस्ट्री सब ओतऽ काम कऽ रहल छै। हैवी स्केल इंडस्ट्री सब तऽ नहि छै अखन, लेकिन तैयो जैसे ओहिके बाद खजौली, खजौली एगो नीक centre point cross border area के बीचमे भारतके तरफसँ एकटा नीक सेंटर पॉइंट छै ओ मधुबनी डिस्ट्रिक्टके, जतऽ कि बहुत सारा लोक सब कल्चरल ट्रैवल भारतसँ नेपाल लए बहुत अन्य अन्य साधन सब सेहो करैत रहै छै। ओहिके बाद आब जयनगर, जयनगरके बारेमे बस ई बुझियौ जे एकटा बहुत ही जोग्राफिकल आस्पेक्ट छै, एकर टेक्निकल आस्पेक्ट छै, cultural and socio economical aspect छै, जे बॉर्डर एरिया पर में जयनगरसँ भारतके कनेक्टिविटी दैवला प्लेस छै। और एहिठाम ई जगहके विकसित करै लए जे छै से सरकार ओतेक अखन बिहार सरकारके नहि छै अथी, लेकिन होबक चाही। एकरा एगो इंटरनेशनल टूरिज्म गेटवे हब बनेबाक चाही, कियाकि एहिठामसँ अहाँके ट्रेन कनेक्टिविटी नेपालसँ स्टार्ट होइ छै बिहारमे, अदर यूपीओमे तऽ नेपालके बॉर्डर जुड़ल छै, लेकिन बिहारमे जे नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड छै, तऽ पहिले कहियो जहन शुरुआती दौरमे ट्रेन नेपाल जाय लए शुरू भेल रहै। धूर ततेक ने आब अहाँ जानकारिए देबऽ लागि जेबै जे केओ देखबे नहि करत ब्लॉग, इएह सब अछि अहाँके। तऽ की करी, जानकारी नहि दियै तऽ की हमहूँ बैस जइयै बंसी लऽ कऽ माछ मारै लए, कहियै देखू मिथिलावासी सब आइ माछ मारलहुँ। बिना मतलब वाला बात सब अहाँ नहि करू, जे जब हमरा बुझाइए उचित बात बजनाइ से हमरा बाजऽ दिअ। अनेरोके जे छै से अहाँ पाछू पड़ल छी, स्थिर रहू अहाँ। अरे तऽ एते जानकारी देबऽ लए के कहैया, आश्चर्य अछि। लिमिटेड छै तऽ पहिले कहियो जहन शुरुआती दौरमे ट्रेन नेपाल जाय लए शुरू भेल रहै, तऽ ओ अहाँके जे छै से नेपाल जयनगर जनकपुर रेलवे कंपनी लिमिटेड एना कऽ कऽ NJJR कऽ कऽ रहै शुरुआती दौरमे। तऽ ओकर जयनगर जनकपुर के कनेक्टिविटी के एतेक अथी छै। भारत और नेपाल के बीच जे ट्रेन कनेक्टिविटी छै एकर बहुत बड़का श्रेय अहाँके भारत सरकार के तरफसँ कोंकण रेल परियोजना के जाइ छै। कोंकण रेल परियोजना के तरफसँ सबटा टेक्निकल सपोर्ट जे छै, इंफ्रास्ट्रक्चर बनेनाइ, इंजन कोच एंड सबटा चीज अवेलेबल करेनाइ, ई सबटा भारत के तरफसँ भेलैए। नेपाल के तरफसँ लॉजिस्टिक्स और एडमिन के छै अपन स्टाफ हायर केनाइ और ओकर संचालन करेनाइ। तऽ ई चीजके लऽ कऽ जे छै से कोंकण रेल परियोजना के तरफसँ दुनूके कोलैबोरेशन छै और एहिमे हमरा सबके जे कल्चरल सपोर्ट भेट रहल अइ, जियोग्राफिकल सपोर्ट भेट रहल अइ, जे हमसब लाभान्वित भऽ रहल छी। सोशियो इकोनॉमिकल फैक्टर छै, नेपालसँ लोक भारत आबै छै तऽ जनकपुरसँ जे खास कऽ भारत आबै छै तऽ ओहिमे बहुत सारा ट्रेडर्स, छोट छोट स्थानीय व्यवसायी सबके से बेसी कंसर्न रहै छै। भारतसँ उम्हर जायवला लोकसब तऽ बेसी कल्चरल एंड स्पिरिचुअल कंसर्न रहै छनि, खासकर जनकपुरमे जानकी मंदिर या फिर ओतऽसँ आगे काठमांडू तऽ पशुपति एंड पहाड़ी एरियामे जाउ तऽ ओकर अलग फेर दृष्टिकोण छै। अपन आपसी सम्बन्ध सेहो छै, लोकके फैमिलीज छै एहि पार ओहि पार दुनू तरफ, ओहो एकटा छै सोशल फैमिली वैल्यूज छै। बाप रे, कंटिन्यूअसली अहाँ जनकपुर के नाम जपने जा रहल छियै, जनकपुर एना, जनकपुर ओ, जनकपुर ई, फलना चिलना, कतेक बजलियै ये, लेकिन एको बेर अहाँ ई नहि बजलियै ये जे जनकपुर अहाँके सासुर सेहो अछि। हम बजने रहियै लेकिन एते लंबा ब्लॉग भऽ रहल छै ओकरा फेर हटा देलियै, अहाँ फेर हमरा डिस्टर्ब करऽ आबि गेलहुँ। बुझि गेलहुँ, बुझलियै कि नहि? इएह सब जे चालि अछि ने अहाँके, एहि पर हमरा तामस उठैया। चुपचाप ब्लॉग में बाजू जे जनकपुर अहाँके सासुर अछि, सासुर सेहो अछि नहि, जनकपुर अहाँके सासुर अछि से बाजू ब्लॉग में, नहि तऽ ठीक नहि हैत, हम कहि दै छी अखने अहाँके। हम से सब नहि बाजै वाला छी, हम एक बेर जे बजने छी सएह हम लगा दै छियै, आ ओ सासुर सेहो अछि आ सासुर अछि, खाली ई सब नहि होय वाला जे हम बजने छी लगा दै छी। अहाँ सबके जेना बुझल अछि जे जनकपुर हमर सासुर सेहो भेल, जनकपुर पहुँच कऽ अहाँ सबके पार ओहि पार दुनू तरफ ओहो एकटा छै सोशल फैमिली वैल्यूज छै। और एहिके बाद जे इकोनॉमिकल फैक्टर छै ट्रेड के, एहि लए बहुत जरूरी भऽ जाइ छै जे नेपाल के भारत के तरफ से जे ट्रेन सपोर्ट भेट रहल छै सिस्टम, ई नेपाल लए बहुत जरूरी छै। एहि लए कियाकि देखियौ अहाँ जहन ग्लोबल मार्केटमे एंटर करबै तऽ 3टा कम्युनिकेशन अहाँके चाही, तऽ लैंड या फिर सी या फिर बाय एयर। तऽ नेपाल एकटा लैंडलॉक कंट्री छै, पूरा चारो तरफसँ जमीनसँ घिरल, तऽ एहिमे जे छै से ट्रेन कनेक्टिविटीके महत्व बहुत बेसी भऽ जाइ छै। और एहि फैक्टरके हिसाबसँ अगर देखल जाय तऽ ट्रेन जे छै नेपाल और भारत के बीच बहुत इम्पोर्टेंट रोल प्ले कऽ रहल छै। लेकिन ओतऽसँ अहाँ जे छै से अखन तक खैर मालगाड़ी के आवाजाही नहि छै, अखन तक ओनली पैसेंजर ट्रेन चलि रहल छै, खासकर जयनगर जनकपुर के बीच। लेकिन फ्यूचर में जहन इंफ्रास्ट्रक्चर एक्सपेंड करतै तऽ मालगाड़ी के आवाजाही सेहो हेतै, तहन फेर ट्रेड एक्सचेंज सेहो हेतै। फेर ओतऽसँ अहाँ जयनगरसँ फेर जयनगरसँ अहाँ नियरेस्ट सी पोर्ट अहाँके बंगाल पड़ि जाइए, तऽ बंगाल अहाँ पहुँच सकै छी, तहन अहाँ सी रूट के थ्रू ग्लोबल मार्केटमे एंटर कऽ सकै छी। नेपाल और भारत के बीच जे ट्रेन के जे सम्बन्ध छै, रेलवे सम्बन्ध कहि सकै छी या रेल मैत्री सम्बन्ध कहि सकै छी, बहुत ही आवश्यक और बहुत उपयोगी और बहुत महत्वपूर्ण छै हर तरह से। इकोनॉमिकल ट्रेड के पॉइंट ऑफ व्यू से तऽ हम कहबे केलहुँ, फेर अहाँके कल्चरल छै, फेर फैमिली वैल्यूज छै, फेर सांस्कृतिक दृष्टिकोण कल्चरल कहबे केलहुँ, आध्यात्मिक दृष्टिकोण छै। तऽ ई सबके लऽ कऽ जे छै से मित्र राष्ट्र नेपाल साथे भारत के जे ई सहयोग छै एकरा हमसब ततेक ने अहाँ एकेटा बात के घुमा फिरा कऽ गिजने छी जे लोक सब जयनगर से ट्रेन में बैस कऽ जनकपुर पहुँचैत पहुँचैत अर्थशास्त्री वैज्ञानिक आ भारत नेपाल मित्रता विशेषज्ञ बनि जेता। आश्चर्य अछि। अरे तऽ की करियै, तऽ ब्लॉग में की हमहूँ देखा दियै जे जनकपुर में जाकऽ हम पूरी कचौड़ी खेलहुँ, रसगुल्ला खा लेलहुँ, एते आम खा लेलहुँ, माछ भात खा लेलहुँ, सएह सब हमहूँ करियै। हमरा जे बुझाइए जरूरी चीज हम देखा रहल छी और अहाँ चलऽ दियौ ब्लॉग चुपचाप, चुपचाप नहि देखैके यऽ तऽ हटि जाउ, हमसब बीच बीचमे आबि कऽ डिस्टर्ब केने छी। जे छै से मित्र राष्ट्र नेपाल साथे भारत के जे ई सहयोग छै एकरा हमसब एनाही बरकरार बनेने राखी, आगे बहुत नीक सम्बन्ध एहिना बनल रहतै। खैर ई सब तऽ बात तऽ ठीक छै, ब्लॉग में जनरली ई सब बात लोक नहि कहै छै, लोक ई देखलहुँ ओ देखलहुँ, ई खेलहुँ ओकरा ओना देखियौ एना देखियौ, मतलब बहुत स्तरीय बात सब होइत रहै छै। बट हमरा उद्देश्य ई ब्लॉग के ई अछि एक तऽ जे अहाँ केना पहुँची जनकपुर, जयनगरसँ जनकपुर ट्रेनसँ केना पहुँची, ई हमरा लए क्यूरियोसिटी रहै। मतलब हमरा जहन नहि पता रहै तऽ हम बहुत खंघाललहुँ जे भाई केना की, नेटो पर में बहुत नीकसँ स्पष्ट जानकारी ओतेक डिटेलमे नहि छै, तऽ जाबे जाकऽ नहि देखबै ताबे बुझबै केना। आ दोसर एकर महत्वके सेहो बुझियौ की छै एकर कल्चरल महत्व, सांस्कृतिक, भौगोलिक, सामाजिक और आर्थिक, ई 4टा महत्व छै ई ट्रेन कम्युनिकेशन के। आब आबि गेलहुँ हम जयनगर, और जयनगरसँ फेर आब जनकपुर के तरफ जाय लए ट्रेन, और प्लेटफॉर्म चेंज कऽ कऽ सीढ़ीसँ ओहि पार जाय पड़त। हम सीढ़ीके तरफ बढ़ि रहल छी और एहिठामसँ 4:30 बजे भारतीय समयके अनुसार साँझमे एहिठामसँ जनकपुर लेल ट्रेन छै। और अखन बाजि रहल छै 3, 1.5 घंटा के प्रतीक्षा। नेपाल भारत सरकार के सहयोगसँ जे ट्रेन चलि रहल छै ओहिमे बैस जायब। जयनगर पहुँचला के बाद अहाँके ट्रेनसँ उतरि कऽ अहाँ सब जा सकै छी फुट ओवर ब्रिज लऽ कऽ, ककरोसँ पुछियौ, कियाकि इएह कम्युनिकेशन बेस्ट छै जे अहाँके नेपालके तरफ किम्हर जाइके है, दायाँ लेफ्ट राइट किम्हर जाइके है, क्यों अहाँके इजिली बता देत कोनो शॉप वेंडर या कोनो भी आदमी या यात्री क्यों बता देत। ओतऽ जाकऽ अहाँ उतरि कऽ ओतऽ कस्टम चेक पोस्ट छै, भारत के सीमा शुल्क अधिकारी सब ओतऽ बैसल रहै छथिन। अहाँके कोनो इलीगल सामान लऽ कऽ तऽ अहाँ नहि जा रहल छी या कोनो तरहक तेहन अवैधानिक सामान या अहाँके यात्रा वैलिड अछि कि नहि, से सबके कनि चेकिंग होइ छै, ओतऽ पूछताछ भऽ सकैए। से सब क्लियर करैत अहाँ ओतऽ जाउ। ओहिके बाद अहाँके 3 बजे के करीब अहाँ जयनगर पहुँच जायब। साँझमे 1 घंटा 1.25 घंटा अहाँ वेट करू, तऽ ओहिके बाद अहाँ 4:15 बजे अहाँके ट्रेन आबि जायत। और ओहिके बाद जे छै से ओतऽ कनि अफरा तफरी वाला माहौल रहल, लोक दौड़ भाग कऽ रहल छै जे ट्रेन केना पकड़ी, ट्रेन पे जल्दी बैसी। ओहिके बाद बात आबै छै जे टिकटके, तऽ टिकट जखन अहाँ लेबै तऽ 2टा दर छै टिकटके, सामान्य और एसी कोच। अपन सुविधा अनुसार अहाँ जे छै से टिकट लऽ ली। सामान्यके दर तऽ हमरा बुझल नहि अछि, लेकिन एसी कोचके 350 रुपैआ नेपाली जे लिखलो छै एखन अहाँ दृश्यमे देख सकै छी, लिस्ट पर हेतै, ओ देखैत अहाँ अपन जे छै से लऽ सकै छी। और ओहिके बाद अहाँ लैत इंडियन में अहाँके अगर एसी कोच में छी तऽ अहाँके इंडियन 210 रुपया के करीब पड़त। एसी कोच जनरली ओते भरल नहीं रहे छै, खाली रहे छै, तऽ कनि दृश्य सब जनजीवन देखैके कम अवसर भेटत। जनरल में बैसब तऽ रंग बिरंग के लोक, एतऽ कनि खाली छै, शांति छै, एतऽ हमसब अखन फिलहाल छी। और एहिठामसँ अहाँके ई जयनगरसँ जे ट्रेन चलै छै कुर्था तक जाइ छै। कुर्थासँ एक स्टेशन पहिले जनकपुर पड़ै छै और पूरा यात्रा 1.5 घंटामे पूरा हेतै। ओना 5:45 बजे के करीब अहाँ 4:15 में बैसलियै, 5:45 6 बजे तक करीब अहाँ जनकपुर स्टेशन, जनकपुर धाम पहुँच जायब। और ई बीच में जे स्टेशन आबै छै, पहिले इनरवा एतै तऽ इनरवा तक करीब करीब भारते छै, अहाँके फोन नेटवर्क काम करत। इनरवा के बाद जे आगे जेबै खजुरी तक जाइत जाइत अहाँके फोन नेटवर्क चलि जायत। ओहिके बाद किछु आओर स्टेशन सब छै, जेनाकि महिनाथपुर छै, वैदेही छै, परवाहा छै। प्रेजेंट स्टेशन महिनाथपुर। तऽ ई 5 गो 6 गो स्टेशन क्रॉस केलाके बाद अहाँ जनकपुर पहुँच गेलियै। और जनकपुर गेलाके बाद फेर अहाँ अपन ओतुका गतिविधि बाहर स्टेशन निकलि जाउ। सब जनकपुर पहुँच गेल छी, देखू स्टेशन, देखू जनकपुर के। आब हमसब उतरू, चलू पापा, बैग लग। जनकपुर पहुँच गेलाके बाद अहाँ स्टेशनसँ बाहर निकलू, ऑटो लिअ या जेना भी जे काज करबाक अछि, पर्यटन करबाक अछि कि अपन परिवारसँ मिलबाक अछि या जे भी कोनो तरहक काजमे अपन अहाँ लागि जाउ। आ फेर तहिना रिटर्न होय कालमे अहाँ भोरमे 8:30 बजे ट्रेन लिअ जनकपुरसँ। ओतऽसँ टिकट लैत अहाँ जे छै से 9:30 9:45 बजे तक, मतलब 8:30 बजे अहाँ जनकपुर बैसै छी तऽ अहाँ 10 बजे तक हार्डली अहाँ जे छै से जयनगर पहुँच जायब। और ओतहि सब कनेक्टिंग ट्रेन मैच करे, टाइमके मैच करैत अहाँके फेर वएह दानापुर इंटरसिटी भेटत। जयनगर दानापुर इंटरसिटी करीब 12 बजेके छै। अगर लेट नहि रहल तऽ अहाँके करीब 1-1.5 घंटा फेर वेट करऽ पड़त और वेट कऽ कऽ अहाँ आरामसँ जे छै से फेर वापस दरभंगा आबि सकै छी। तऽ ई छै पूरा यात्रा वर्णन, यात्रा वृत्तांत, जाहिमे कि अहाँके हम सब तरहक बात पर में हम चर्चा केलहुँ हन। और आब अंत में जे हम कहने रही जे हम किछु नीक ब्लॉग केना बनाबी ओकर किछु टिप्स देब, शेयर करब अहाँ सबसँ। तऽ ओहिमे बस एकटा बात ध्यान राखैके छै। मने अब अहाँके किछु नहि फुरायल तऽ अहाँ टिप्स देबऽ लगलियै ने? केओ नहि अहाँके टिप्स के फॉलो करऽ वाला है। मिथिला के लोक सब ने ओहिना बड ज्ञानी आ बुधियार छथिन, केओ नहि अहाँके टिप्स सुनि कऽ ब्लॉग शुरू करत। बंद करू टिप्स देनाइ। अहाँके की जा रहल है, किछु किछु उपयोगी चीज लोक सबके बता दै छी। आब ओ बनेथिन ब्लॉग नहि बनेथिन, करथिन नहि करथिन, हुनकर अपन काज छै। हे भेल बहुत जे छै से तखन से अहाँ केलहुँ ई ब्लॉग में। आब एकरा आगा बढ़ाउ आ खत्म करू ई ब्लॉग के। दिन काटि रहल छी बाप रे, तखन से खत्मे नहि भऽ रहल है अहाँके ई ब्लॉग। यहाँ अपन काज करू ना होता, जरूरी चीज बात सब बजनाइ छै, जरूरी छै होते तऽ कम से कम लोग बजते ब्लॉग में। बीच में किछो बाजि कऽ केमरो खत्म कऽ के अहाँ अपन हटू और हमरा जेना होइए हम अपन कऽ रहल छी। बस एकटा बात ध्यान राखैके छै जे अहाँके पास कोनो नीक कैमरा हुए या बड़का प्रोफेशनल कैमरा अछि या नहि, से बात नहि छै। अहाँके माइंडसेट हेबाक चाही। कम से कम फोन तऽ आब सबके पास रहिते छै और ई तऽ बहुत आम बात छै। तऽ अहाँके पास नहियो किछु तऽ एकटा फोन तऽ अछि हाथमे। बस माइंडसेट अहाँ बनबियौ और अपना इर्द गिर्द अहाँके कनिको रुचि अछि जनजीवनमे। ब्लॉग मतलब रियल लाइफ स्टोरी रहै छै, लाइव स्टोरीके चीज छै। ओकरा अहाँ जे ऑब्जर्व कऽ रहल छी ओकरा एगो नीक कहानीके रूपमे प्रस्तुत करै लए अहाँके बहुत नीक ऑब्जर्वेंट होबऽ पड़त। अवलोकन अहाँके जे छै से पूरा अहाँ चारो तरफ कते चौकन्ना छियै और कते एन्जॉय करैत अहाँ अपॉर्चुनिटिस्ट सेहो छी, अवसरवादी बनऽ पड़त अहाँके। कोनो भी चीजके बहुत क्विक रिस्पॉन्ड अहाँके आँखि साथ साथ हाथ पर टेक्निकली कैमरा निकालि कऽ अहाँके ओकरा कैप्चर करियौ और ओकरा नीकसँ एडिट कऽ कऽ प्रस्तुति, जेनाकि और सामान्य गतिविधि के जे अहाँ कैप्चर जहन कऽ लै छियै ओकरा जहन प्रस्तुत करै छियै तऽ बादमे वएह लोकके देखैमे नीक लागै छै। जेनाकि हमरे ब्लॉगमे अहाँ 3 गो 4 गो पॉइंट देखने हेबै। एक आदमी दौड़ रहल छथि ट्रेन पकड़ै लए, ओ चीज कोनो हम घरसँ प्लान बना कऽ नहि निकलल रहियै जे हमरा एगो दौड़ैत आदमीके पकड़ैके, बट ऑब्जर्वेशन और एते क्विक रिस्पॉन्डिंग कि ओकरा हम ओ हमरा फ्रेममे कैद भऽ गेलै। या फिर एगो बूढ़ी माता ट्रेनमे अपन माथ पर एसी कोचमे छथिन, ओ माथ पर डगरी लऽ कऽ अपन डगमगाइत चलि रहल छथि, तऽ से चीज एगो विजुअल। या ट्रेनमे घुसलियै लहेरियासरायमे तऽ एक आदमी तमाकुल चुना रहल छथि। तऽ ई सब चीज छोट छोट चीज जे छै से अहाँके और जे जगह पर ब्लॉग बना रहल छी ओतुका व्यक्ति विशेष या जनमानस के कैप्चर करियौ, अहाँ लोक के देखबियौ। बहुत होइ छै जियोग्राफिकल लैंडस्केप, स्थान विशेष छै तऽ अहाँ खेती सब पथार करबै तऽ अहाँ खेत देखेबै तऽ जनमानस केना कनेक्ट हेतै। तऽ खेतमे काज के करै छै तऽ मजदूर करै छै काज। ओतुका स्थानीय निवासी के छै, पहाड़ पर जेबै तऽ बर्फे नहि देखबियौ, ओ बर्फमे ओ जनजीवन केना चलि रहल छै। सी कातमे छियै तऽ सी साइडके स्थानीय लोकके जनजीवन केना चलि रहल छै, मलाह सबके, नाविक सबके, बोटमैन, बहुत तरहक चीज छै। एकरा ओहि जनमानससँ अहाँके स्टोरी कनेक्ट हेबाक चाही और अहाँके ब्लॉग एहन होबाक चाही जे किछु सूचनाप्रद होइ, किछु जानकारी होइ, ओहिमे अवेयरनेस होइ। ओ ब्लॉग देखलाके बाद किछु आदमीके कोनो समस्याके समाधान भऽ जाय, उस ओ चीजके विषयमे सब जानकारी सुलभ भऽ जाय हुनका। तऽ से चीज सबके ध्यान राखैत कनि टेक्निकली एडिट बढ़िआँ करू, प्रेजेंटेशन बढ़िआँ करू, फोन निकालू, 5-10 मिनटके स्टोरी बनेनाइ कोनो बहुत पैघ बात नहि छै, सिंपल सा बात छै। मानि लिअ कि आब हम एतऽ जनकपुर पहुँच गेलियै तऽ आब जनकपुरसँ जानकी मन्दिरके अहाँ केना जेबै स्टेशनसँ, तकरो एगो स्टोरी बनि सकैए। ओतऽ बहुत ऑप्शन छै, रिक्शा छै, टेम्पू छै, पैरे चलि जेबै, केओ गलत बता देत, केओ झूठे कहि देत, पहिले ठहरबै कतऽ, सामान अछि, सामान लऽ कऽ जानकी मन्दिर जाउ, जानकी मन्दिर कखन खुलतै नहि खुलतै, बहुत तरहक बात होइ छै। ई सब तरहक बातके सब आयामके सोचैत अहाँके जे छै से अपन वीडियो पर मे पकड़ रखबाक चाही और तखन अहाँ एकटा नीक ब्लॉगके जे छै से निर्माण कऽ सकै छी। और हम कोनो ब्लॉगिस्ट नहि छी, ब्लॉगर नहि छी और हमर कोनो ब्लॉग तेहन वायरल नहि भऽ गेलै, बट हमरा अपना सेटिस्फैक्शन भेटैए। और अहाँके जहन पहिले शुरूमे अपन बनायल कंटेंट सेटिस्फैक्शन देत तहने ओ दोसरोके सेटिस्फाई करतै, दोसरोके साथ कनेक्ट हेतै, अहाँके दर्शक कनेक्ट फील करत। तऽ धीरे धीरे करैत करैत भऽ सकैए ओहिमेसँ कोनो चीज लोकके बहुत चीज नीक लागि जाय, तऽ से चीज करू और नीक और सार्थक विषय पर मे काज करू। और अगर अहाँ सब रियली में ब्लॉग बनाबऽ चाहै छी तऽ हमरा सब पूछो सकै छी, हमरा सब सम्पर्को कऽ सकै छी, या फिर अहाँके अपन कोनो आइडियल ब्लॉगर हैत जे हुनका साथे कनेक्ट कऽ कऽ अहाँके ब्लॉगिंग करैके यऽ या हुनकर टिप्स पर चलैके, तऽ अहाँ सेहो कऽ सकै छी। It's all depends, but basic जे बात छै जे हम मोटा मोटी मूल बात जे कहलहुँ, वेरी शार्प ऑब्जर्वेंट, ऑब्जर्व अवलोकन केनाइ अहाँ लए बहुत जरूरी अछि। और एहन अवलोकन जे चीज अहाँ जे कैप्चर करबै ओ जनमानससँ कनेक्ट होइ, ई कम्युनिकेशन बहुत जरूरी छै। ई चीजके राखैत अहाँ सब जे छै से अहूँ सब नीक ब्लॉग बनाउ, अहूँ सब नीक काज करू, कंटेंट बनाउ मैथिलीमे या जे भाषामे बनाबऽ चाहै छी, आओर साथमे मधुर मैथिलीसँ सेहो जुड़ल रहू। आओर एहिके बाद जेनाकि अखन हमर सबके कंटेंट नहि बेसी बनि पाबि रहल छै, अलग अलग के शो जे बहुत प्रतीक्षित रहै छै, हमर सबके समय अभावके लऽ कऽ हमसब एहिपर नहि काज कऽ पाबि रहल छियै, लेकिन बहुत जल्द हमसब वापस एबै आओर बहुत सारा कंटेंट लऽ कऽ एबै वापस। बहुत चीज सूचना सब अखन दैके छै, किछु दोसर प्रोजेक्ट सबमे लागल छियै। ताबे तक अहाँ सब चैनलसँ जुड़ल रहू, एकर सब्सक्रिप्शन नहि डाउन होबऽ दियौ, आओर एकर जतेक कंटेंट अवेलेबल छै तकरे सबके देखू। बहुत लोक अखन वो नहि देखलथि हन, से देखियौ अहाँ सब। नून रोटी वेब सीरीज पूरा 8 एपिसोड छै, ओकरा अहाँ सब देख सकै छी। कनि पे सब्सक्रिप्शन लेबऽ पड़त से लऽ लिअ, या नहि तऽ जते फ्री कंटेंट्स अवेलेबल छै से देखू, और चैनल के एकदम बरकरार बनेने रखियो। अहाँ सबके सहयोग स्नेह एना ही बनल रहे। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।